एलै शुभ के लगनमा, शुभे शुभे। ऊपर देवलोक शुभे, नीचा पितर लोक शुभे। आजु मंगल के दिनमा शुभे शुभे। बरुआ के दादी शुभे, बरुआ के दादा शुभे, बरुआ के नाना शुभे, बरुआ के नानी शुभे, बरुआ के मामा मामी शुभे शुभे। ई पूरा गीत जे छै ने, पूरा सम्पूर्ण परिवार के साथ साथ कुछ चीज नया जुड़ल गेलै कि बरुआ के अरिजन शुभे, बरुआ के परिजन शुभे, बरुआ के दोस्त महिम सब शुभे शुभे। किछु हर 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 जतेक कोई के अंधेत मंगल में छथिन, जतेक अंधेत में छथिन, सब शुभ। सब सब सबके शुभ काम मंगल हो, हम सब ई भाव से जियै छी अपना। अखन हमरा साथ मिथिला के ओ स्वर, ओ आवाज जे प्रत्येक दिन साधना करै छथि। हम बता दिअ जे अगर मिथिला में गायकी के बात आबै छै तऽ स्वर कोकिला दीदी शारदा सिन्हा दीदी के बाद केओ हेथिन तऽ हमर रचना जे हम मानै छियनि। और बहुत रास काल्हियो खुना हिनकर परामर्शा सुनै छलहुँ और संजोग बस एहन जे आइ हमरा मधुबनी में भेट भेल। तऽ बता दिअ जे संस्कार भारती के उत्तर बिहार के अध्यक्ष सेहो छथि और एकटा बहुत पैघ अहाँके जहन बात आबै छै बिहार के संस्कार के बात, संस्कृति के बात, तऽ रंजना दीदी अहाँ से सबसे पहिने अहाँके बहुत बहुत स्वागत अछि हमर चैनल पर। और दीदी, की कहऽ चाहबै, आइ कार्यक्रम छै मिथिला कला उत्सव? जी, मिथिला कला उत्सव चलि रहल छै और ई जे उद्देश्य पर कार्यक्रम छै, उद्देश्य छै कि राष्ट्र समृद्ध हो। अब राष्ट्र जे समृद्ध हेतै, समृद्ध राष्ट्र के आधार की छै? तऽ संयुक्त परिवार। अपन तऽ परिवार के बड़ा अहम रोल छै जीवन मे, हर एक के जीवन मे। और परिवार अगर टूटि बिखरि रहल छै तऽ संस्कार भारती समाज के बीच आबि कऽ ओकरा याद दिला रहल छै। अपन दायित्व के अभियान छै कि हर आदमी ई बात के समझे कि संयुक्त परिवार के मतलब, एकर मतलब ई नहि छै जे सबगोटे संगे रहू। एकर ई मतलब छै जे हम परिवार से टूटी नहि, हम कतौ कमाबी, कतौ खटाबी, कतौ रही, एसकर रहू, कोइ दिक्कत नहि छै, मुदा जे अपन जे पूरा परिवार छलै सबसे मिल मिल रहै। मोनक मिलन बनल रहै। जी, मोन के मिलन रहै और एक दोसर के सम्मान करैत रहू ताकि वो एक दोसर के अहाँके काज हुआ। अगर परदेशो रहू और जहन गाँव आबी तऽ एक साथ खेनाइ बने, एक जहन साथ बैसी, एक ओ तऽ साथ। बड़ा बात भऽ गेलै। अहाँ जते कतौ छी, एक बेर हाल चाल लियौ कि कतऽ छै, कोना छै, ई सब हाल चाल लैत रहियौ। बहुत गोटे तऽ जाइ छथिन तऽ बिसरि जाइ छथिन हमरा गाम मे की छै। अच्छा दीदी, बात आबै छै जे मिथिला मे ई सब चीज तऽ अखनो बहुत कम भऽ रहल छै। अपने गीत संगीत से जुड़ल छै तऽ गीत संगीत के माध्यम से सेहो बहुत पैघ असर पड़ि रहल छै मिथिला के कल्चर पर। देखियौ, ई जे छै कार्यक्रमे छै कला के माध्यम से ई संयुक्त राष्ट्र, मतलब समृद्ध राष्ट्र के आधार संयुक्त परिवार के कला के माध्यम से बताबऽ के छै। माध्यम कला छै, साहित्य छै, एना कोई समझे नहि छै ने। और कला के माध्यम से बहुत आसानी से समझ में अबै छै। ओहि लेल गीत, नाटक, लेखन, कविता सब छै। दीदी, हमर आग्रह रहत जे एकटा गीत बना देती। देखियौ, संयुक्त परिवार पर तऽ हमर सबके जतेक अहाँके लोक संगीत बनल छै, संयुक्त परिवार पर ही बनल छै। तऽ अहाँके छोट सनक गीत अहाँके बताबी कि अहाँ देखियौ जे ई गीत अहाँ जेना जनेउ होइ छै तखनो लोक गबै छै, बियाह होइ छै तखनो लोक गबै छै। परिवार पूरा जुटल छै, हम खाली बनाबऽ जाइ छी और सबके कते जरूरी छै। तऽ ई छै, अहाँ कतऽ कतौ सुनबै, बहुत प्रचलित गाना छै। एलै शुभ के लगनमा, शुभे शुभे। ऊपर देवलोक शोभे, नीचा पितर लोक शोभे। आजु मंगल के दिनमा शोभे शोभे। बरुआ के दादी शोभे, बरुआ के दादा शोभे, बरुआ के नाना शोभे, बरुआ के नानी शोभे, बरुआ के मामा मामी शोभे शोभे। ई पूरा गीत जे छै ने, पूरा सम्पूर्ण परिवार के साथ साथ कुछ चीज नया जुड़ल गेलै कि बरुआ के अरिजन शोभे, बरुआ के परिजन शोभे, बरुआ के दोष मही सब शोभे शोभे। किछु हर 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 जतेक कोई के अंधेत मतलब मे छथिन, जतेक अंधेत मे छथिन सब सुख। सब सब सबके शुभ काम मंगल हो, हम सब ई भाव से जियै छी अपना भारत वर्ष और अपन खास कऽ के अपन मिथिला बिहार, ई भाव लऽ के जियै छी कि हर कोइ के मंगल कामना रहे, हर कोइ बढ़िया से जियै, शुभ होय। कहि सकै छी दीदी जे मिथिला के ओ इतिहास छलैया जे लोक पढ़ै छलखिन, शोध कयल जाइ छलै इतिहास पर, लेकिन अखन धीरे धीरे ई सब चीज एहन नहि छै, लुप्त नहि भऽ रहल छै, सब भऽ रहल छै शोध विषय। एखन पी एच डी लोक कऽ रहल छै मिथिला मिथिला के अन्य अन्य विषय पर, संगीत पर कऽ रहल छै, साहित्य पर कऽ रहल छै, अहाँके बहुत रास जगह पर कऽ रहल छै। ओ तऽ भए रहल छै, पी एच डी लोक कऽ रहल छै और अहाँके देखैके लेल नहि भेटैया, एहि दुआरे खोजबै तऽ भेट जायत। चलू, विशेष बहुत रास बातचीत बाकी छै और हम कही तऽ सबसँ पहिने तऽ दीदी के जे परिचय छै से शायद हमरा मुँह से छोट परिचय बनलै, नहि, लेकिन एखन कोनो जहन मिथिला परिचय के नहि। गीत हम संगीत के बात आबै एक छै, मिनट, हमर नाम रंजना झा छी, बस गबै छी, साधना करै छी, साधना मे लीन रही तकर आशीर्वाद दिअ। नहि दीदी, अहाँ शायद हम खूब आगू जाउ तकर आशीर्वाद हमरा दिअ। शायद हमरा बुझाइया जे मिथिला मे एहन बहुत रास कलाकार छथि, बहुत रास लोक गीत गाबै छथि, लेकिन जहन बात आबै छै कोनो पाबनि तिहार के, चाहे ओ छठि पाबनि होइ, चाहे ओ चौड़चन पाबनि होइ, चाहे ओ दुर्गा पूजा होइ, या फेर अहाँके विवाह, उपनयन, मूड़न, इहो सब एकटा अहाँके हमरा सबके उत्सव लागै छै। सब उत्सव पर दीदी के गीत बाजल बाजै छनि और हमसब खूब नीक से सुनै छी। और साधना के जहन बात आबै छै तऽ संगीत के साधना मे हमरा बुझाइया दीदी, अखनो हमरा अहाँके बारे मे जे पता चलल छल, हमर एकटा भाइये छथिन महोदय से कहने छलै जे अखनो रंजना दीदी छथिन से सुबह 4 बजे से 6 बजे तक प्रत्येक दिन कम से कम 2 घंटा निश्चित रूप से रियाज करै छथिन। बिना रियाज के तऽ गाना बजाना भए, लेकिन ओ चीज जे छै से अखन और कलाकार सबमे धीरे धीरे नहि देखबै, मतलब कम। देखियौ, जिनका जिनका संगीत से विशेष मतलब छै, संगीत के अन्दर हृदय मे वास करै छै, ओ जरूर साधना करै छै। और जिनका सिर्फ नाम चाही और पैसा चाही, ओकरा लेल साधना करे के कोनो काज नहि छै आइ काल्हि। एहि दुआरे नहि छै कि बहुत लोग एहन छै कि केहनो गाबि कऽ यूट्यूब पर, फेसबुक पर टीआरपी लेल दुआरे। देखियौ, ई छै जे जरूरी नहि ने छै, श्रोता सब बहुते बुद्धिमान लोग बैसल छै ओहिमे, सब तरह के छै। एहनो श्रोता छै जिनका संगीत से कोई एकदम दूर दूर मतलब नहि छै, ओहो सुनि रहल छै, तऽ हुनका थोड़े छै मतलब जे स्वर सही रहलै, गलत रहलै। ओ शब्द सुनै छथिन, शब्द अगर चहटगर रहलै तऽ आगू बढ़ि जाइ छै, सेहो छै। शब्द के अगर नहियो बुझे के आबै छनि तऽ बस ढोल के पता नहि। अब ई सब तऽ बात अलग चलू, विशेष मामला हम भऽ गेलै। विशेष हम आब ई बहुत सब रास बातचीत दीदी साथ जहन बैसब, संगीत के क्षेत्र के लऽ कऽ बहुत रास बातचीत करब। दीदी, अहाँ से आखिरी प्रश्न रहत जे अखन जे नया नया युवा सब और बहुत अहाँके बच्चा सब संगीत सीख रहल छथिन और संगीत के क्षेत्र में आबि रहल छथिन, हुनका की कहऽ चाहबै? हुनका इएह कहऽ चाहबै कि जे अहाँ चाहै छियै लम्बा रेस तक दूर तक जाउ, साधना करू, सीखू, खूब माजू, अपना से बढ़िया के सुनू। बिना सुनले किछु नहि, सुनैयो पड़ै छै, देखैयो पड़ै छै, गुनैयो पड़ै छै। ओ सब जखन करबै तऽ अहूँ लम्बा तक चलबै। नहि तऽ बस कुछ दिन चलू। देखियौ, आ बहुत लोग अबै छै बाढ़ि के तरफ आ एकदम समापन भऽ जाइ छै। बाढ़ि खतम भेलै, ओ हेरा गेलै। अहाँके नदी बनबाके है, सागर बनबाके है, तऽ ओते गहराई राखऽ पड़त ताकि सुखै नहि, पानि नहि सुखै। ओकर गहराई बनाउ और सबके दिल में वास करू। बहुत सुन्दर शब्द कहलखिन दीदी जे पहिले गहराई बनबऽ पड़ै छै, वजन बनबऽ पड़ै छै, तकर बाद अहाँके एकटा लम्बा समय तक अहाँ एहि फील्ड के मालिक बनि सकै छी और एहिमे अपन बढ़िया छवि बना सकै छी। विशेष हम अपन दर्शक लोकनि से आग्रह करब जे विशेष रूप से अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य लिख देब, वीडियो के शेयर जरूर कर देब। धन्यवाद।